नमस्कार, अपने सुनि रहल छी मिथिला मिरर वेब रेडियो और हम छी ललित नारायण झा। देश में कोरोना महामारी खतरा बढ़ल जा रहल अछि। आब देश में संक्रमित रोगीक संख्या बढ़ि कऽ 11,933 भऽ गेल, जखन कि 1344 गोटे ठीक भऽ अपन घर जा चुकल छथि। एखन धरि एहि बीमारी सँ 392 गोटेक मृत्यु सेहो भऽ गेलनि। पछिला 24 घंटा में संक्रमित रोगीक संख्या में 1118 के वृद्धि भेल, जखन कि एहि समय में 39 गोटे के निधन सेहो भऽ गेलनि। टटका आंकड़ा के मुताबिक महाराष्ट्र 2687 मरीजक संग पहिल, तऽ राजधानी दिल्ली 1561 रोगीक संग दोसर, तमिलनाडु 1204 मरीजक संग तेसर स्थान पर बनल अछि, तऽ राजस्थान सेहो 4 अंक में आबि 1005 रोगीक संग चारिम स्थान पर आबि चुकल अछि। 987 रोगीक संग मध्य प्रदेश जल्दिए हजारी क्लब में शामिल होयवला पांचम राज्य बनि जायत। बिहार सरकार आपदा राहत के तहत राज्यक 87.34 लाख राशन कार्डधारी के खाता में 1-1 हजार रुपया पठेबाक दावा कयलक अछि। राज्यक मुख्य सूचना एवं जनसंपर्क अधिकारी अनुपम कुमार जानकारी दैत कहलनि जे बचल 6 लाख लोक के खाता में सेहो जल्दिए राशि पठा देल जायत। लंबित आवेदन के सेहो स्क्रूटनी कयल जा रहल अछि। बिहार सरकार राज्यक 80 लाख पेंशनधारी के खाता में 3 महीनाक अग्रिम राशि भेज देलक अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमार दावा कयलनि जे बाकी बचल 7,76,000 पेंशनधारी के खाता में सेहो अगिला 24 घंटा में टाका पठा देल जेतनि। ई राशि सामाजिक सुरक्षा पेंशन योजना के अंतर्गत देल जा रहल अछि। बिहारक राजधानी पटना सहित पूरा बिहार में मौसम एकदम से बदलि गेल। भोरे करीब 5:30 बजे से अन्हर तूफान संग बरखा भेल और पाथर सेहो खसल। मुजफ्फरपुर, समस्तीपुर, पूर्णिया, सहरसा आ सीतामढ़ी में बेसी नुकसान हेबाक खबर अछि। बेमौसम बरखा आ पाथर खसला से खेत में लागल रब्बी सबके संग संग आम, लीची फसल के सेहो नुकसान हेबाक संभावना व्यक्त कयल जा रहल छै। बिना मौसम एहि तरहक बरखा से भेल नुकसान के आकलन करबाक निर्देश बिहार सरकार के कृषि मंत्री श्रवण कुमार हरेक जिलाधिकारी के देलनि। एखन धरि प्राप्त जानकारी के मुताबिक करोड़ों के नुकसान भऽ चुकल अछि। एक तऽ लॉकडाउन के कारण किसान पहिले से परेशान छल और एहन में ई आफत किसान के मुसीबत और बढ़ा देलक अछि। मोतिहारी जिला के हरसिद्धि प्रखंड लग अरेराज एसडीओ और हरसिद्धि वीडियो कोरोना वायरस आ चमकी बुखार के लऽ कऽ आपस में राय विचार कऽ रहल छलाह, तखने आक्रोशित ग्रामीण लोकनि हुनका सब पर हमला कऽ देलकनि, जाहि में दूटा पुलिसकर्मी गंभीर रूप से घायल भऽ गेला। घायल पुलिसकर्मी लोकनि के रेफरल अस्पताल में भर्ती कराओल गेल छनि और पुलिस एहि मामला के गंभीरता से लऽ जांच शुरू कऽ देलक अछि। मधुबनी के जिलाधिकारी डॉक्टर नीलेश रामचंद्र ट्वीट कऽ जानकारी साझा कयलनि जे आइ धरि मधुबनी में एकोटा कोरोना पॉजिटिव रोगी नहि पाओल गेल अछि। एखन धरि कुल 221 कोरोना संदिग्ध के ब्लड सैंपल लऽ लेल गेल, जाहि में से 187 के रिपोर्ट नेगेटिव आयल अछि और 14 गोटा के रिपोर्ट आयब एखन बाकी छनि। संगहि जिलाधिकारी कहलनि जे जन वितरण प्रणाली के अंतर्गत एखन धरि जिला के 8टा दुकानदार के लाइसेंस रद्द कयल गेल और लगातार विभिन्न प्रखंड में औचक निरीक्षण चलि रहल अछि। गया के जिलाधिकारी अभिषेक सिंह के अध्यक्षता में एलडीएसएम आ वरीय डाक अधीक्षक संग एकटा बैसार भेल, जाहि में ई निर्णय लेल गेल जे आब गया जिला के लोक सब चाहे ओ कोनो बैंक के खाता धारक होइत, ओ सब पोस्ट ऑफिस से 10,000 तक टका निकासी कऽ सकैत छथि। एहि खबर के बाद क्षेत्रक जनता में खुशी देखल जा रहल अछि। दरभंगा जिलाक पतोर सहायक थाना अंतर्गत कुज्जी गाम में दूटा सहोदर भाई पोखरि में स्नान करबाक क्रम में डूबि गेला और हुनका लोकनिक मृत्यु भऽ गेलनि। एहि मामला के बाद पूरा गांव शोकाकुल अछि। थाना अध्यक्ष के मुताबिक दुनू लहास के निकालि दरभंगा के डीएमसीएच अस्पताल में पोस्टमार्टम लेल भेज देल गेल अछि। स्थानीय प्रशासन मृतक परिवार के हर संभव मदद के भरोसा देलक अछि। दरभंगा के डीएमसीएच अस्पताल के आइसोलेशन वार्ड से भागल दूटा कैदी के पुलिस गिरफ्तार कर डीएमसीएच में भर्ती करा देलक। आब आइसोलेशन वार्ड के बाहर पुलिस के पहरा सेहो लगा देल गेलै। दरअसल 3 दिन पहले वाहन चेकिंग के दौरान हिनका सबके पकड़ल गेल छल और कोर्ट के आदेश पर 14 दिनक आइसोलेशन अस्पताल में भेज देल गेल छल। बताओल जा रहल अछि जे पकड़ल गेल दुनू व्यक्ति पश्चिम बंगाल के रहे वाला छथि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा देखाओल गेल गमछा प्रेम के समर्थन दैत बिहार सरकारक उद्योग मंत्री श्याम रजक बिहार के 4टा खादी ग्राम उद्योग बोर्ड के गमछा बनेबाक काज शुरू करबाक निर्देश देलनि। बिहार में एखन 19टा खादी बोर्ड अछि, जाहि में से एखन मधुबनी, पटना, भागलपुर और गया के बुनकर लोकनि के ई काज दऽ देल गेलनि अछि। निश्चित रूप से रोजगार सृजन लेल ई एकटा सार्थक डेग मानल जा रहल अछि। बिहार में लॉकडाउन पार्ट 2 के बाद सरकार किछु उद्योग के खोलबाक तैयारी कऽ रहल अछि। राज्य सरकार के उद्योग मंत्री श्याम रजक जानकारी दैत कहलनि जे विभिन्न बंद पड़ल कल कारखाना, लघु उद्योग आ गृह उद्योग से जुड़ल संस्था सबसँ प्रस्ताव मांगल गेल अछि जे अहाँ सब काज कोन तरह शुरू करब और सरकार द्वारा जारी गाइडलाइन के पालन कोना होयत। बता दी जे एहिसँ पहिले चिमनी भट्ठा आ सीमेंट के फैक्ट्री के सशर्त छूट दऽ देल गेल छै। बिहार राज्य आपदा प्रबंधन विभाग के नोडल अधिकारी संजय कुमार सिंह जानकारी देलनि जे राज्य के विभिन्न सरकारी स्कूल में बनाओल गेल क्वारंटाइन सेंटर में रहि रहल 30,000 सँ बेसी लोक के अगिला 3-4 दिन में अपन घर जेबाक अनुमति दऽ देल जेतनि। जनतब होयत जे राज्य के कुल 2,356 पंचायत क्वारंटाइन सेंटर बनाओल गेल अछि आ एतहि रहि रहल लोक सबके 14 दिन के अवधि पूरा सेहो होयवला छनि। सूत्र से भेट रहल जानकारी के मुताबिक दिल्ली के बाद बिहार के बिहार शरीफ में भेल जमाती आयोजन से बिहार सरकार के परेशानी बढ़ि गेल अछि। नालंदा प्रशासन द्वारा राज्य के आपदा प्रबंध सचिव के लिखल गेल गोपनीय चिट्ठी से एहि बातक खुलासा भेल जे 14 और 15 मार्च के शेखना मस्जिद में जमाती कार्यक्रम भेल छल, जाहि में करीब 640 लोक शामिल भेल छलाह। एहिमे नालंदा समेत अन्य जिला के लोक सब सेहो गेल छलाह है। बिहार शरीफ में कथित जमाती कार्यक्रम के खबर से बिहार में हड़कंप मचल अछि। आनन फानन में सब जिलाधिकारी के आदेश जारी कयल गेल अछि जे एहि आयोजन में शामिल जमाती सभक पता लगाओल जाय। जानकारी के मुताबिक दरभंगा में 12 जमाती के पकड़ क्वारंटाइन सेंटर में भेज देल गेल अछि। नालंदा प्रशासन सर्च ऑपरेशन चला किछु लोक के पकड़बा में सफलता सेहो हासिल कयला अछि। बिहार में जमात से जुड़ल 57 टा जमाती के गिरफ्तार क जेल भेज देल गेल। पुलिस के मुताबिक बक्सर आ किशनगंज के 11 11, अररिया से 18 और पटना से मंगल दिन से 17 गोट जमाती के गिरफ्तार कयल गेल अछि। हिनका सब पर वीजा नियम के उल्लंघन करबाक आरोप छनि। बता दी जे हिनका सबके क्वारंटाइन कयल गेल छलनि और 14 दिनक अवधि पूरा केला के बाद जेल भेज देल गेल। बिहार में आब मास्क अनिवार्य कऽ देल गेल। बिना मास्क किनको सड़क पर चलबाक अनुमति नहि देल जेतनि। एतबे नहि, पेट्रोल पंप पर बिना मास्क वाला व्यक्ति के डीजल और पेट्रोल सेहो नहि देल जायत। राज्य परिवहन सचिव संजय अग्रवाल के मुताबिक सवारी और चालक दुनू लेल मास्क अनिवार्य अछि। नियम नहीं पालन कयला पर गाड़ी जब्त सेहो कयल जायत। बिहार में कोरोना के रोकथाम लेल पल्स पोलियो अभियान के तर्ज पर घरे घरे स्क्रीनिंग करेबाक निर्देश मुख्यमंत्री नीतीश कुमार देलनि। ई जानकारी दैत राज्यक प्रधान सचिव संजय कुमार कहलनि जे राज्य के करीब 8,000 गांव में एहि अभियान के चलाओल जायत। एतबे नहि, जाहि गांव वा मोहल्ला में कोरोना रोगी भेटल अछि ओकर 3 किलोमीटर के रेडिएशन में सघन जांच अभियान चलाओल जायत। राज्यक प्रधान स्वास्थ्य सचिव जानकारी देलनि जे 1 मार्च सँ 21 मार्च धरि जे सब विदेश सँ वापिस आयल छथि हुनका सभक गांव में सेहो कोरोना जांच लेल थर्मल स्क्रीनिंग कयल जायत। कोरोना जांचक ई अभियान 16 अप्रैल सँ चलाओल जायत। संगे सरकार लोक सबसँ सेहो अपील कय रहल अछि जे अपन सूचना स्थानीय प्रशासन वा जनप्रतिनिधि के दैत ओ लोकनि सरकार के सहयोग करथि। बिहार में कोरोना पॉजिटिव रोगीक संख्या बढ़िकऽ 70 भऽ गेल। राज्य स्वास्थ्य सोसाइटी द्वारा जारी कयल गेल आंकड़ा के मुताबिक पछिला 24 घंटा में 4टा कोरोना पॉजिटिव रोगी हेबाक पुष्टि भेल अछि। नव कोरोना पॉजिटिव रोगी में सँ 3टा नालंदा और 1टा मुंगेर के रहय वाला बताओल जा रहल छथि। नालंदा के तीनू रोगी दुबई से आयल एकटा व्यक्ति के संपर्क में आयल छलाह और ओतहिए से कोरोना संक्रमित भऽ गेला। कोरोना पॉजिटिव रोगी के बात करी तऽ एखन धरि सिवान में सबसँ बेसी 29, बेगूसराय 8, मुंगेर 7, नालंदा 6, पटना गया 5 5, नवादा आ गोपालगंज 3 3, सारण, भागलपुर आ लखीसराय में 1 1 रोगी पाओल गेल अछि। हालांकि खुशी के बात ई जे सिवान में कोरोना के चेन तोड़बा में सरकार सफल रहल अछि। पछिला 48 घंटा में सिवान से कोनो नव रोगी भेटबाक सूचना नहि छैक। बिहार में कोरोना पॉजिटिव रोगी ठीक हेबाक प्रतिशत अन्य राज्यक तुलना में नीक अछि। बिहार करीब 15टा राज्य के पाछू छोड़े तेसर स्थान पर आबि गेल अछि। छत्तीसगढ़, केरल के बाद बिहार में रोगी के रिकवरी जल्दी भऽ रहल अछि। 70 में से एखन धरि 29 गो रोगी ठीक भऽ अपन घर वापस जा चुकल छथि और 1 गोटे के मृत्यु पहिले भऽ गेल छनि। एखन राज्य में कुल सक्रिय रोगीक संख्या 41 बताओल जा रहल अछि। आजुक अंक में एतबे। नमस्कार।